की कहि रहो बाबू? बैठ। मेहमान सा आबै छै। मेहमान आबै छै? कतौका मेहमान आबै छै? घर देखिया के लिए सहरसा से आबि रहल छौ। केकर घर देखिया? तोहर घर देखिया? तोहर तोहर। हमर घर देखिया आबै छै? हँ। हमे की करते हमरा? आर देखते बढ़िया से बोलिए, अनट सनट बोलिए नहीं, बुझली? बढ़िया से हिंदी बोला पड़ता है। हाँ। हमरा हिंदी कहाँ होते का आबै छै बोले जितना ले? टा पढ़ल छी ने, आइए पास छी तऽ तू बोलबी ने। हाँ, आइए पास बोल हाँ, देबै। ई नहि कहिए जे हम ही जेबै लड़की देखै लए। नहि। गर्दन के वैल्यू के समाप्ति होइ छै। हमे देख लेबै तऽ कोन चीज भए जेतै। हाँ, अच्छा जना जे हेतौ, मगर जे से हेतै कुटुम्ब से आबि रहल छै, फोन करलकै या। आ हिंदी हमरा पूरा नहि आबै छै बोले लए। जाय ना, मैथिलीए आबै छौ। हाँ, मैथिलीए आबै छै। हाँ, तऽ वएह बोलिहा। अच्छा, ठीके छै। हाँ। आबि रहल छै? हाँ, रास्ता में फोन करलकै। फोन तऽ करलकै रहए? आबि गेलै या दुआरिये पर, बुझि जाही। अच्छा ठीक, तू जहिना जहिना कहला ने वहिना वहिना हम बोलबै। हाँ। हाँ दोस्त, एगो जेना छै लड़का टेबै लए, देखै छियै ने, अपन बेटी जे छै कुमार छै। हाँ। कोइ बेटी कहै छै बाबा हमरा शादी करि दे? नहि, ओ तऽ बेटी कोइ थोड़े कहलकै। अहूँ कनिटा विचार करियौ, कोइ बेटी कहै छै हमरा शादी करि दे बाबा गा? नहि, ओ लेकिन तऽ- अपना आरके बड़ बुजुर्ग के की काम होइ छै गा? मतलब खोजि कऽ करि देने छै ने समय करि के देना छै। अनुसार। समय कनिटा सकाल बहुत गड़बड़ छै सही अभी। बात छै। देखै छियै गाँव समाज में गाँव सबके समाजमे बेटी बहुत- आरो भागैत रहै छै, भागैत रहै छै। अगर भागि जेतै अपना आरके बेटी तऽ नाक तऽ कटि जेतै नाक अपना कटि आरके। जेतै। एहिसँ बढ़िआँ पहिले किया ने हमरा आरके जे छै ओकर सचेत करि लेबै। हाँ, सचेत करके एकदम खोजि कऽ करि देने छै समय ठीक के छै। हिसाब से। चलल जाय आब गा। चलल जाय। चलू। चलू। फोन कर दै छियै। ना, फोन तऽ करि देलियै रहे, काल्हे फोन करि देलियै, अखनो रास्तामे करि देलियै रहे ने एक बेर फोन। लागै छै आबि रहल छै इएह सब। प्रणाम समधी साहब, प्रणाम प्रणाम प्रणाम। खुश रहू, खुश रहू, खुश रहू। बैठू बैठू बैठू। बैठू बैठू बैठू। काटला जे मेंटल रहै। मेंटल रहै, अच्छा, पहिले पूछे दियौ। हमरे ने देखे लेलियै या? कते बढ़िया छियै हम बहुत। हमरा एहन लड़का नहि मिलत अहाँके बेटी के लिए। एक नंबर हम छियै, सब काम करै छियै हम, पढ़लो लिखल छियै। की नाम छियै? हमर नाम बतबे पड़ता है? तबे ने हमरा आरके जानबै बड़ बुजुर्ग लोग सब। हमर नाम पवन सनैया। बाबूजी के नाम? बाबूजी के नाम पूछबै? नहि पूछबै। सबके नाम यहाँ पूछ लेबै। आज के जे कोइ जे दै छै बकरी जे हाँ। दै छै खेतमे, पहिले देखै छै ने ओहिमे घास छै कि नहि छै। हमर बाबू छियै उ। अच्छा, अहाँ पढ़बो आरू करै छियै? आइए पास छियै हमे। हे यौ दोस्त, आइए से पढ़ै छियै? आइए से पढ़ै छियै। आइए से पढ़ै छियै? आइए पास, आइए, आइए पास, आइए पास। आइए से पढ़ना शुरू कर दिए या? नहि यौ, आइए पास होइ छै। आइ पास कर लिए? नहि नहि, आइए पास, आइए पास, आइए पास होइ छै। की कहै छै दोस्त यौ? दोषी तऽ लड़का लागे पूरा मेंटल रहै। मेंटल, हमरो वएह बुझाइए। आइए पास एकरा छै। घर में जब बेटी देबै हाँ। तब तऽ सब दिना कान पड़त अपन। कहने तऽ रहै। ए ओ रमुआ जे रहे, ओ रमुआ हमर दोस्त, ओ आइए पास रहे, नौकरी मिल गेलै ओकरा। हमहूँ बहुत काम करै छियै। हमरा एहन लड़का नहि मिलत अहाँके। ओ सबसे बढ़िया है लड़का छियै। आ बहुत झकास है। अहाँके की सब आबै काम धंधा करे के लिए? हम जब भोरे उठै छियै, जतेक घरमे गोबर आर रहै छै सबके उठा के खेतमे डालि आबै छियै, साफ करै छियै। सफाई पर ध्यान देना चाही ने, सफाई। जाना चाही हेल्थ is Modi wealth. सरकार की कहै छै? सफाई पे ध्यान दो, सफाई। देखियौ कते बढ़िया काम करलियै। आ गाड़ी चलबै छियै हम, सबसे आगूमे बैठै छियै, हमरा पीछू सब ओने रहै छै सब। से कोना नौकरी करै छियै यौ? प्रधानमंत्रियो छै ने, हमरे पीछू बैठतै। ओ प्रधानमंत्री पीछे रहै छै? डीएम भी हमरे पीछू बैठतै, मास्टर भी हमरे पीछू अहाँ की बैठतै। छियै, दरोगा छियै अहाँ? दरोगा, दरोगो हमरे पीछू बैठे छै, हम सबसे आगुए रहै छी। तब पार्टनर की छियै यौ? तऽ कहै छै प्रधानोमंत्री हमरे पीछा रहतै। अहाँ की छियै, एसपी छियै की? नहि, बड़का काम करै छी, बड़का काम, बड़का काम के जनाना के आ सब हमर आगुएमे पीछू रहै बैठे। छियै? आगुएमे आस्ती सेना के। टन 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 आ सब हमर पीछू बैठे छै। डीएम आरू छी अहाँ की? नहि, डीएम डीएमओ हमर पिछुए बैठे छै। अरे नहीं समझलियै। ई पता नहि केहन लड़का छै, कहै छै डीएमओ पीछे रहै छै। लड़का हमरा मेंटल बुझाबै छै। बैठू बैठू, एकरा बढ़िआँ से चेक होना चाहिए दोस्त। अच्छा सब पीछे रहै छै? सब पिछुए, हमही आगू में एना के बस चलैत रहै छियै। फौजी के जवान छियै अहाँ? नहि, फौजी ने, फौजियो हमर पिछुए रहै छै, हम सबसँ आगू एना के। कहै छै फौजियो एना के कहै छै आगू आबि गेलै, एक बेर टन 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 सब लाइन क्लियर, सब हट जाइ छै। चलबै की छियै अहाँ? कोन नौकरी करै छी बताबू अहाँके? नहीं समझलियै, रिक्शा चलबै छै, समझलियै? आय वएह चलबै छियै? 3 गो चक्का रहै छै ओहिमे, एक चक्का आगू में। अहाँ सबके दिमाग कम यऽ। अखन तक चलबै छियै? ठेला, ठेला कहै छै ओकरा, ठेला छै। देखलियै ने कते बढ़िया काम छै। तकै छै कि की करै छै, की करै छै। बाप रे बाप, एहन अहाँके लड़का से हम कुटमैत नहि करब गे। अहाँके लड़का बिल्कुल मेंटल या मेंटल या। हमरा आरके जाइ छी समझी साहब, नमस्कार नमस्कार नमस्कार। की करबै मेंटल? बढ़िया कहलकै ने, अंग्रेजी में कहलकै मेंटल मेंटल। अरे तू दलही चौपट के। चौपट भए गेलै तब से की भए गेलै? चौपट केना भए गेलै चौपट? हमे तऽ सब कुछ ठीके ठाक बतेलियै। तोरा कहलियो रे कमे बोले ले, बोलही उ सब पूछे रे कतेक में पढ़ल छी, की काम करै छी, सब हम काम बतेलियै। जो आब जिंदगी भर की कहबो, आब एते पढ़ि लिख के साफ चौपट कए देलही। आ बढ़िया से तू हमरा समझेबे ने करलह, जहिना जहिना तू कहला तहिना तहिना हम बतेलियै। हमे केहन गेलियै पूछते हमरा से, सारा चीज पूछे रहे की करै छी, की नाम छियौ, हमे वहिना सब कुछ सही सही बतेलियै। हमर कोन गलती छै? आब केना हेतै? ओकरा फोन करबऽ तऽ नहि होइत मानतै। घुरतै, घुरा लाबतियै ओकरा। हमरा में कोन कमी छै? कते बढ़िया लगे, कते तगड़ा छियै, कामो करै छियै। आगा हमरे पीछा सब एसपी डीएसपी कलेक्टर सब सब हमरा पीछू रहै छै। हमे चलबै छियै रिक्शा एना करि के सब पीछू बैठे छै ने, बैठे छै तऽ एते कहै के जरूरी कोन रहै? देखै नहि रहे कोन काम करै छौ, कोन काम। हमरा एते कहैत कहैत हम परेशान छियै। नहि मानली, आब ले ने केना केना करिके फोन करिके बुझेलियै रहए, न मंगेलियै रहए, सब दिना रहि गेलै। कोइ बात आपसे छै ने, बढ़िया से बोलबै। हमरा सिखा दिअ तऽ हिन्दियोमे बोलै लए, अंग्रेजियोमे सिखा दिअ। आप ठीक से बोलबै हमे। समधी साहब आरू तब ने कोनो आबे ने घर देखिया, पहिले से हमरा बता दिअ बोलै लए, बढ़िया से बोलबै। आब तऽ जे अहाँ सब देखै रहियै ई पवन सनैयाके न्यू मैथिली कॉमेडी। अहाँ सब चाहै छियै ई मैथिली कॉमेडी जल्दी जल्दी अहाँ सब पास पहुँचै तऽ अहाँ पवन सनैया म्यूजिकके अहाँ सब्सक्राइब करबै, अहाँ लाइको करबै, कमेंटो करबै और शेयर करैके लिए अहाँ नहि भूलबै। जय मैथिली समाज, जय मैथिली समाज, जय मैथिली समाज।